बाप रे बाप रे बाप रे बाबा रे बाबा रे बाबा रे बाबा रे बाबा रे आय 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 छोड़ दे रे छोड़ दे ता ये छोड़ दे रे एते मजाल कि तू हमरा बहुत घुसिया देबह। झुनालाल बाबू, हाँ हाँ, कते बेइज्जती वाला बात छै यौ। आय आइ ढोराइ जी के देखियौ तारी पी के आ मंगला के घर में घुसि गेलै। बाप रे बाप, मंगला आयल छल बाप बाप डिरियाइ, कहलकै एना एना बात, एहन दिन एहन राति हमरा कनिया के कम्बल में घुसि गेल छल तारी पी के ई अरे तुरी के। ढोरबा। आय एनाहिते हमरा तो गेल छलै 5 बजे भोरे, बुझियौ तेहन छै झोराइ बाबू से एते बदमाशी करबाक चाही। अरे तोरी बहिनी, पी लै छै सएहटा आ पोचै छै कहाँ, आ ककरो घर में घुसि जाइ छै। कए बेर ने भेल छै एनाहिते। नहीं नहीं, ई सब बहुत खराब वाला बात भेलै ने यौ। आँय। खराब वाला बात केना ने भेलै? आ यौ बूढ़ पुरान भेलै, उमर आब ढहलै, आँय, आ तब एहि तरह के बात कहतै करतै तऽ तहन तऽ ई लज्जा वाला बात छै, आँय, बड़ा बेइज्जती वाला बात छै। बेइज्जती के खूब बेइज्जती करै छै उ घुसि इएह ने। के। तें चलू आ पंचायती कऽ दै छियै बढ़िया जकाँ। आउ भुटकुनो बाबू के संग कऽ लै छी। हाँ, हाँ, हाँ। खटखटाउ ओकर दरवाजा। यौ भुटकुन बाबू। यौ भुटकुन बाबू छी यौ। के छी, के हल्ला करल छी? हे महाराज, ने तऽ यहाँ घर में दू कल छी। हाँ। आ यौ गाँव में की भऽ रहल छै नहीं भऽ रहल छै एको रत्ती अहाँ सबके पता नहीं है। से बाजब तखन ने की भऽ रहल छै गाँव में। अरे यह ढोरबा पर पंचायती बैसले ना। कोन बात के पंचायती? आई पंचायती में हम नहीं जाए वाला छी। बुझियो गाड़ तार हमरा पैर दैया जे है, हमरा नीक नहीं लगैया ई सब बात। भुचकुन बाबू, हाँ। केहन बात कहै छियै? समाज के लोग छियै तऽ हाँ। केना नहि जेबै से कहू। समाज के लोग तऽ सही छियै। बात। जेबै केना नहि? देखियौ आब एहि समाज में रहै छियै, आँय, बूढ़े पुरान नहि पैत राखने छियै यौ अपना गाँव के, आँय, जे छियै तें। समाज के लोग तऽ हम छी, मुदा हमरा जे गारि तारि पड़ दैया हमरा एको रत्ती नीक नहीं लागैया। अरे की करबै, पर पंचायती में गारि सुनिए पड़त, आँय, गारि सुनिए पड़त। आब ओहि बात के धऽ कऽ चलबै तहन तऽ नहीं है। आब देखू हमरा तऽ दोसर गांव में पंचायत करवा के है, मुदा अहाँ जीत कऽ रहल छी। चल, चल, चलू। चलू, चलू। चलू, देखै छियै की आइ बात है। देखियौ ढोरवा जी के हाँ, केहन हाँ। गलती केलकै। आब समाज में रहै छी तऽ जायब न पड़तै। आइयो पिए खाइ तऽ छी हमहूँ सब। हाँ। कहाँ हम सब ककरो घर में घुसि जाइ छी। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाबा रे बाबा रे बाबा रे बाबा रे बाबा रे आय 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 छोड़ दे रे। छोड़ दे ता। ये छोड़ दे रे। तोरा एते मजाल कि तू हमरा बहुत तर घुसिया देबह। घुसिया देबह। आँय? दुआर कहाँ? दुआर कहाँ? आँय? ई बाबू, नहीं, नहीं। तोरा दिमाग नहीं खा, तोरा दिमाग नहीं खा। काज निकाल खो कि कोई मर्दाना तोरा घर में ढुक गेलो, कमल में घुसिया गेलो, तोरा पता नहीं चललो। पता चलले 12 बजे रहे रात में बेग सुतल रहे, आई सूट साली घर में घुस गेले कमल में। एना ने कोई कुछ कह के चल जेतो, तू बुझबे नहीं करबी। बुझबे कर मतलब लाठी उड़ाट के तोरा मार देतो, लाठी उड़ाट के। हाँ? रे बाबा, तू गलते बात बुझै छी का? रे ठंडा के मौसम है, गर्मी दुआरे घुस गेलियै कमल में। तैया। आय, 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 आय। हमरा घर द्वार में जेता कि हमरा घर में तो घुस जेबा। कहि देले हन गौआ समाज के, 5 गो समाज के सबके कहि देलियै। भर रात कहिते कहिते के के करनी है भागला नहीं। तऽ नहीं भागले। आबत होते 5 गो पंच ना, तकर बाद तोरा बढ़िया से सीधा करता, बढ़िया से सीधा, बढ़िया से सीधा तोरा करता, बढ़िया से सीधा। बाप रे बाप, एको आदमी ना बुझे कि बेटी पुतोह होते की ए होते। बौआ मंगला। हाँ काका, ये अरे की केना भेलै, की केना भेलै? अरे की केना भेलै, हैया बान्हि के रखने छी। देखै छै, हम जाइ छियै एखन ड्यूटी पर, काम काज पर, कनिया हमर घर में अकेले ए, रहै भराइ छी। आ से देखियौ लाज यौ, लगे, ए, लाज लगे, यौ, मुँह चोरबै छी कथी लए? लाज लगे, देखै छै मुँह झापै मुँह है। कथी लए झाँपै छी? कोनो गाँव के लोक के नहीं पता चललै की? हाँ। पूरा गाँव हल्ला भेल पूरा छै। गांव हल्ला है के। की यौ बुटकू हाँ? बाबू, झूठ कहै हाँ? छियै? ई बतैयौ छी, तऽ ई छी, बूढ़ छी, सूढ़ छी, हो छी, करके ई अरे अहाँ सब फैसला करू, हाँ? फैसला करू, बैस जाउ, पाँच बौआ, गोटा बौआ, चौकी चौकी निकाल। चौकी पकड़ू यौ, चौकी कनी बुटकुन बाबू पकड़ लिअ चौकी। पकड़ू चौकी। चौकी पकड़ू। निकालू अहाँ सब फैसला हमरा करू। छी, छी, ई छी, जे अनकर इज्जत के इज्जत नहि बुझतै, एनी घर अलावा। ढुकि जेतै, आँय, एक रन पर राखू ने यौ। एनी अलावा, एनी। हाँ। बस, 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 बस। बैस जाउ। लेकिन ई बहुत बड़का गलत काज केलक। बाप रे बाप। आँय, यहाँ नहीं करबाक फैसला चाही। करू। आइयो। ई पिए किया कऽ लेलियै एना? आँय, नाक कान कटत कि नहि कटत? बुढ़ारी में ई छिचा बिछा रखने छी। आँय, जर जुआन रहितै कोनो छड़ा मोड़ा अरे तऽ कोइ बैसू बात ना नहि यहाँ, छलै। बैसू ना। ओए, बैस ना। फैसला करू अहाँ। यौ, आ नहि अहाँ सबसे भाई। फैसला हेतै तऽ थाना पुलिस ये रस्सी खोलबाउ नहि भेलै की यौ। से बजियौ ना, की भेलै? ये रस्सी खोलबाउ नहि यौ। जा। रस्सी खोलबे और एहि पर सबके थकुच जवाब चाही। की केना बात भेलै बौआ, खोलि दे। अहाँ सब तऽ बूढ़ पुरान छियै, अहाँ सबके चालि लक्षण कहाँ खराब है? अहाँ सब पर कोई उंगली बता अरे हम सब इज्जत ले मरै छी, इज्जत ले मरै छी। हाँ? जे छलै जुआनी केलहुँ अपन की केना केलहुँ, आँय, लेकिन आब तऽ बूढ़ आयो तऽ- पुरान भेलहुँ, आँय, एना मे बेइज्जतिये नहि हैब कतौ जायब तऽ ई छिचा बेचारा तऽ। अहाँ एलो फैसला करू, हम एकरा खोलै छियै, दुनू के बैठा बैसा बैसा बैठाउ आ पुछियौ जे जे ऐ छै से। आबा खोल खोल आइ दियौ, कर। बैठाओ। चलो बैठा बैसा तऽ बैसा यहाँ के। ऐ कदा बैसू ने यौ पे। एता बैठ, फेर हमरा बहुत बैठ, फेर हमरा बहुत देख, तऽ हमरा छूट नहि जाइ रे। कहाँ बैठू हम, कहाँ बैठू? ओतऽ तऽ बैसा ओतऽ। एतऽ एतऽ बैस। बैसा। हाँ, की केना भेलै कहू, आब खोलि के कहू। अरे हम की कहू, हम तऽ काम पर गेल छली। तू तऽ नहि काम छली। पर से हम एली। हाँ। बुझलियै? हाँ। तऽ हम घर खोललियै तऽ देखलियै ई बुढ़वा के ओ कमल में घुसिया। यौ ढोराइ बाबू, जकरा घर में नाइत पोता रहतै से एहन कुकरम काम करतै यौ? वही, से वही। कहियौ यहाँ। हैं? यौ झोरा बाबू, एहन कोनो बात नहीं है, ए मंगला के गलत फहमी भ गेलै यार। धर जा, देखै जा। छियै, देखै हम छियै। ठंडा के मारे कमर में जाकर घुसिया गेलै तऽ कहे गलत काज केलक। केना गलत भेलै? बुझियौ। अहाँ तऽ बुझियौ। बूढ़ जाति पर कलंक छी अहाँ। की कहै छी समाज बाबू, आँय, एक तऽ ठंडी के मौसम है आ गुरकी दारू से रहै छै पीने, बुझलहुँ? पेशाब करै लए उठलियै, बुझलहुँ, पता नहि लगलै जे हमर घर किधर है का, आ एकरे घर में घुसि गेलियै कम्बल में। धर जा, धर जा। यौ लोग केतना पीने रहता तऽ एक मतलब कि दोसर के अंगना घुसि जेतै, दोसर के घर में घुसि जेतै, आँय, दोसर के कम्बल में घुसि जेतै, आँय। मुँह के हुलिया देखियौ केना बना देलकै मारि मारि के मुँह के तऽ हुलिया। छोड़ि देलियै अहाँ, नहि तऽ तोरा तऽ खतम कऽ आय दितियै। मंगला, आय पहिले कनिया से पूछि दे। कनिया, अहाँके जे घर में घुसल, अहाँ कोन पोजीशन में छलियै सुतल? घर में घुसले तऽ हम सुतल छलियै कमर ओढ़ि के। कम्बल ओढ़ि के? हाँ। अच्छा अच्छा, तऽ ई केना गेल अहाँके कम्बल में? ई गेट खोल देलकै। हाँ। आ जाके घर में हम सुतल रही तऽ कमर में घुस गेल। अरे तोरी बहिनी, गेट खोल के यहाँ सुतल रहे छै यार? नहीं, ये अपने आवे छथिन ना राति बिरात, कखनियो ड्यूटी पर से चल आवे छथिन, तऽ ओहिके चलते हम खुलले छोड़ि देने रही। हम की जानी गेली कि बजर खसो कोर फुट हमरा घर में घुसि। मंगला, तू रोज के ड्यूटी करै छी? हाँ। ओ चल देख। तैयो जे है से गेट लगा के अहाँ सुतल करू। जे है अहाँके जे अबैया काम कर, से लौट करके ढकढका देथिन, अहाँके आवाज देथिन, अहाँ उड़ जेबै। एकदम एकदम सही बात। इनकरो गलती है। गलती भेलै। अच्छा अच्छा, छोड़ू ओहि। कहलहुँ अहाँके कम्बल तरमे जे घुसल, की केना भेलै? ए, कमल तर में घुसले ना तऽ हमरा अचानक नींद टूटि गेलै। अचानक केना नींद टूटलै? अहाँके देह पर हाथो देलक या पैरो देलक? कहू कहू, खोल के कहबै तऽ हाँ, हाँ। तभिए हाँ, पता कोन चलतै। पोजीशन में छलै, केना केना की छलै कोन जे पूरा पोजीशन बात में कही। यहाँ छलियै, कोन पंच लोक पोजीशन में ई यार पकड़ने छै? कुछो नहीं है, खाली हम कमल में हट! ए, अहाँ चुप शांत अहाँ। रहू। कमल में चुप। घुसि गेलियै। हाँ, जब तोरा हाँ, पता है हाँ, ना कि बोलू। हमर घर है कि केकर जब घर है, कमर तोरा में की पता? घुसले ना, हमरा ना का पजी आइला तो फटाक से हमर नींद टूट गया। मतलब कैस के भरि पाँजा के पकड़ि लेलक? हाँ। ओ देखलियै, तऽ अहाँके देखलियै। नींद टूटि गेल। कोनो एहन ओहन बात हो? नहीं। नहीं नहीं। ये हमरा बुझले हमर बुढ़िया है, तें दुआरे भरि पाना के धो लेली। बुढ़िया जुअन की में फर्क नहीं है तोरा? बुढ़िया गाय में आ जवान की गाय में फर्क नहीं लगैया अहाँके? आँय, अहाँ जे एहन बात बाजलियै, किया बाजबै यौ एहन बात? सरकार, अब जे हमरा जे है, सजा भेलै से भेबे केलै। ऐ, कुछो ने सजा भेल अहाँके, तऽ करखा चूना लगा के पूरा पंचायत में घुमायल जेतै। हाँ। पूरा केस छिला के तब गधा पर एकरा नहीं घुमाओ। करियौ, हम पर प्रतिष्ठा वाला लोग छी। है बाप के आलुआ पर भरि गांव के लोग जनै है, हमर नाम चलै है ढोरहाई। हाँ हाँ, नाम तऽ चलैया। तीन तीन बार मकई खेत में जे यहाँ पकड़े लिए हैं। की नाम कहै तऽ छी, ओनाहितो जे नहि यहाँ के करबै हाइलाइट गुड़की है। दारू, जे नहि करबै गुड़की दारू। ना, एकरा छोड़े के नहीं, जे जना करे का जल्दी करू। गुड़की दारू पी के जल्दी करू, भसिया जे जाइ जना छी। करे के है। है कुछो नहीं करे के, एकरा बान्ह बान्ह एकरा हाथ पे आ लऽ के हमरा हाथ में धरा, एकरा लऽ जेबै गाँव में। एकरा गधा पर घुमाबै छियै। जोया बाबू, चरखा चूना लगा के चरखा गधा चूना पर लगा के। हमर अहाँ मित्र छी। गाँव में पूरा नहीं नहीं, घुमाबै। कोनो मित्र नहीं। साथे कते पंचायती के अपना सब डील कऽ देलियै। दूर जाति पर कलंक पड़तै ने यौ। नहि तऽ भेल भेल ने गलती करै छै ई। केरखा लगाओ, केरखा वाली। हाँ। हंसुआ लेली केस काटेला। लगाओ। हंसुआ लेली केस काटेला। ए, ई सजा कभी नहीं। हाय, कोन सजा दी? ई सजा नहीं। 51,000 रुपया जुर्माना देबै। हाँ, से पूछियो। कतऽ से गरीब आदमी देबै हम? बुझी। रिक्शा चालक छी, भरि दिन कमाइ छी तऽ रुपैआ दूगो होइया तऽ गुड़कियो दारू पी लै छी का, आ उएह में जे तीमन तरकारी। हाय, जब मुंह में चरखा चुनाने लगबै देबै यहाँ। हाय, जब 51,000 रुपया जुर्माना नहीं देबै छोड़े के तऽ यहाँ की देबै? एकरा डांस जुर्माना करते। काज काज लऽ के ताकू। नहीं। घरन के छत्ता मंगैयै। नहीं, कुछो नहीं, कुछो नहीं। कान पकड़ै छी, आइ के बाद हम नहीं करबै। थूक चटाओ, आइ थूक के चटाओ। बाद पैर पकड़ै छी अहाँके। थूक चटाओ, थूक फेकबा के थूक चटाओ। पैर है में- कनिया, हाँ, आइ शरत ए, थूक सुनू ना। फेकू अहाँ। ए, आ कहियौ सुनू। बुढ़वा के चट। शरत करू कि जैसे दारू नहीं पीती। हाँ, जा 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 जा, ई की करवा देले, ई की करवा देले यहाँ? एकटा गलती तऽ भगवान माफ कऽ दै है। हमरा माफ कऽ दिया, माफ कऽ दिया, गलती भऽ गेलै हमरा से। कान पकड़ि कऽ उठि बैठल अपन करै चाल छी। छिचा सुधारबै कि नहि सुधारबै? हाँ, हम सुधारि लेबै का। आइ के बाद हम दारू नहीं पीबै। हाँ हाँ जे या नहीं करब दारू, दारू के कारण हमरा एहन बात हो जाइ है। बाप रे। बुझली? ठीक है तब। बौआ। हाँ। कहलियौ आब तऽ ई अपन चाल छिचा सुधारि लेलकै। हाँ। आब की करबी? आब कहलियै एते चीज जुर्माना देबै तऽ ई देबै दैये लए नहि तैयार होइ तऽ आब छोड़ि दहक, की करबह? हाँ तऽ ठीक है, पहिला गलती है ताहि दुआरे माफ कऽ दै छै, लेकिन आइ के बाद जे फेर हम देख लेलियै तऽ एकरा जे नहि से हम कऽ देबै। ठीक छै, ठीक छै। थाना पुलिस तऽ बाद में सबसे ई पहिले हम बात खत्म जे कर है अंगने तक रहा देबै, गाँव घर में नहीं कहबै केकरो आ न हमरा बेटा पुतोह के कहबै। चलू अहाँ। ठीक छै, जाउ। बुझली? अरे मौगी, इधर आ। इधर। चलू, लेकिन अहाँके चालि छिचा बड़ा गड़बड़ यऽ। बड़ा गड़बड़ है। एना मे की हेतै? जते बुढ़बा है सब पर कलंक पड़ि जेतै। से तऽ सहिए कहै छै। हेतै कि नहि? सहिए कहै छै। तऽ यहाँ सुधरि गेलियै तऽ हुनको सबके सुधारि दियौ। खाली एक इनकार है, ये पूरा गांव पर हो साथी दर्शक पड़तै। बंधु, देखलियै कते बड़का गलती कऽ देलियै हम। आँय, बूढ़ वृद्धा भऽ कऽ आ देखियौ केहन कदम उठेलियै दारूके कारण। जे नहि करब गुड़की दारू, एक पाउच पी की लै छियै, बुझियौ मन बौरा जाइ है का। बुझियौ अपन घर छोड़ि कऽ दोसरा घरमे घुसिया गेलियै आ ताहि कारण देखियौ केहन होलिया बना देलकै मारि मारि कऽ। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि कोनो चीज उमरे पर नीक लगै है, बुझलहुँ? बुढ़ारीमे जे कोनो चीज जे है ई सब बात रखै छी चालि चलन तऽ समेट लिअ। जेना दशा हमर भेल हन तेनाहिते अहूँके दशा होत।